चल मुगे हमरा घर से, हमरा घर से निकल। जखन तोरा पता छै जे दहेज नहीं देबे त हमरा घर में रहबे गे। हां चल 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 ना चल ना चल ना। हां बेटी जन्मा लेलको my बाप, हैं आ तेका पैसा नहीं देतो, हैं नहीं जब my बाप को तो कतस देतो। तो कैला बेटी जन्मेलको, हैं कैला ओकरा घर में जन्म लेली बेटी भ क, हैं कैला बेटी पैदा केलको तोहर my बाप। नहीं चल हमरा my बाप को तो कतस दहेज देतो नहीं छे। नहीं छे ना। हमरा तो गर्दन काटे लेलकै ने त एसनी के जहर खुआ के हमरा मार गर्दन देते। हमर काटलकै गे। गर्दन त हमर काट लेलक, गछि लेलक बुढ़वा बुढ़िया, हैं पाहुन दऽ देब। कहिया दऽ देब? जहिया मरि जाब हम तहिया, हैं तहिया क्या दऽ देब। हमरे my बाप के पैसा दुआरे बैसल छी? तखन जे की देब तऽ? त तखन अथी तखन करब, की ऐश जे मौज करब। बेटा छियै दहेज लेबै, हैं 2 लाख गछने रहू ने, कते रुपया देलको? 1.5 लाख रुपया देलको दऽ तऽ जे जुड़ले से देलको। जुड़ले जुड़ले गे। हम नहीं देतो, 1 रुपया नहीं देतो। नहीं देते नहीं तो हमरा घर से निकलबे। तू बजै छै, तू बजै छै नहीं देबे। तू इएह कहैत हेबी जे थेथर छै। एकटा बात बता, एते मारै छियौ, my बाप के कहै नहि छी जे हमर जे छै बड़ मारै। हम मर जेबै से नीक छै, लेकिन हम किछो नहीं कहबै माइयो बाप को। मर जो, मर जो, मर कहाँ की मरै बुझै छै? छी नी, मर जाए तऽ दोसर बियाह कऽ देत, तखन फेर हम पैसा लेब गिन कऽ। तखन की? आगि ढारि देतौ सब एनाहिते के तोरा रमुल मचुरा जे जब तक पैसा नहीं देते ने तो एनाहिते कनिया के जे छै ने मारैत रहबै, बुझली? पैसा तऽ तोरा देबे। रोक दऽ लेतौ हाथ में, टुनकी दऽ लेतौ, टट्टी वाला। नहीं मारे छौ तै पर एते, हैं? एते लाज होइ छौ, हैं? एते हमरा से दर्द होइ छौ तऽ जहर माहुर खा के मरि केला नहि जाइ छै? किया मरि जब जहर माहुर खा कऽ? नहीं के हैं? पैसा ला, पैसा केला ने कहै छी, पैसा ला, पैसा ला। नहीं पचास देबो इनके, रुपया। 1 रुपया नहीं देतौ आब तऽ। नहीं देतै, नहीं देतै तऽ टेंगरा बाप के अखन तऽ मारबे कर, केना मारै छौ? दर्द कही my बाप के दर्द जे छै बतेबही ने तऽ देतौ पैसा, मांगि के देतौ। नहीं जमीन छै बेच के हमरा बाप के, कतऽ से देतौ? जमीन बेच के दौ। नहीं छै, जमीन कर्जा नहीं लऽ के छै। दौ। कतऽ से कर्जा लऽ के देतै? हैं? तऽ बेटी केरा जन्म लेलकै? तऽ अपन my बाप ने जन्मेने रहो बेटी तोहर। तऽ देलकै, जमीन बेच के देलकै, जमीन बेच के देलकै गे। तऽ ताहि दुआरे दोसर के बुझै छियै, दोसर घर से बेटी आनब तऽ से हमरा देत नहीं देतौ। तऽ हमर my बाप जहन जमीन बेच के देलकै तऽ तोहर my बाप किया नहीं देतौ गे? जे जुड़लो से देलको, आब नहीं देतौ, आब 1 रुपया नहीं देतौ, एगो अठन्नी नहीं देतौ। नहीं देतै? नहीं देतौ। अठन्नी? 50,000 रुपया और नहीं देख मुँह नथिया के नहीं देतौ, 1 रुपया नहीं देतौ, अठन्नी? की बात है, तनी 1 रुपया नहीं एगो देतौ। नहीं देतै, नहीं देतै। देतौ तऽ तोहर बाबा देतौ, मरलाहा बाप, बुझले? तोहर बाप देतौ निंगरा। कहिया अपन मरलाहा बाप के गिन लेतौ आबि के पैसा लऽ लिहन। ओकर बेटा काफी छै गे, हैं? ओकर नहीं देतौ, 1 रुपया नहीं देतौ, एगो चौअन्नी नहीं देतौ, तोरा जे करे तो से कऽ ले। आ की बुझै छी, मारबै पिटबै तऽ घर से भागि जायत। अरे नहीं भागबै रे, घर मे रहबै। ओ हो हो हो। ओ हो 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 हो। नहीं, नहीं भागबै, नहीं भागबै, हैं? अत्ते जूझ, हैं? गे लाज नहीं होइ छौ, लाज नहीं होइ छौ गे, हैं? अत्ते मारै छौ, थेथर छै गे, थेथर छी, हैं? थेथर छै, हैं? मरि जो जहर मार खा कऽ। हम क्या मरि जाब, तू मरि जो ना। हैं? हम केला मरब गे? हम बेटा छी, हम केला मरब की गे? बाने तन टुटकी वाला ओहा दिन में कॉले त फैसला, ओहा दिन में क्या निकल जाएगा, बियाह भेलो तइये। तोहर my बाप की कहलको जे बाद में हम हमर पैसा my बाप हमरा लेल क्यों नहीं है? My बाप रे देत इहा घर में हमरा बियाह देते, तोरे ने लोग से हरो क्यों थूक नहीं फेंकतो तोरा ऊपर। नहीं फेंकतो। आ दहेज ले छ तू। नहीं फेंक लेबै नहीं थे गे, पूछो हैं? दहेज ले वाला ने घर छोड़ दुआर छो, कते पर में दहेज देतो देखै छी- लोग? देखै छी फलामा फलामा के मोटरसाइकिल दै छै। फलामा फलामा के देखिन के घर दुआर आ मुंह कान तोरा से नीके छै। सुफला के गछने रहे 2 लाख रुपया, ऊपर से अंगूठी देलकै, मोटरसाइकिल देलकै, ऊपर से मेहमान लिया। ओकरा छाले my बाप के तऽ देलकै, हमरा my बाप के नहीं है, नहीं देतौ। हमर गछलो पैसा नहीं देलक। नहीं छै, हैं? नहीं देतौ। कहलक फलामा सब रे मंडप में बैस कऽ घिने भी तऽ पैसा देतौ। सार हमर गछल पैसा तऽ देबे नहीं करे, तऽ घिनेबै की, हैं? घिनेबै की? की कर, की, की गे पैसा देबी? My बाप के फोन कर, फोन कर। हमर my बाप नहीं देतौ, हम नहीं करबै my बाप के फोन। नहीं करबी? नहीं। नहीं करबी तऽ हमरा घर से निकल। नहीं निकलबो घर से, हम मरि जाब तऽ मरि जाब इएह घर में, हम नहीं जाब कतौ नहीं। तऽ मरि जो ना, मरे के लिए नहीं छै तऽ मरे जहर मैं आनि दियौ, जहर आनियौ। हे, हाँ? जहर आनियौ, हाँ? गे थेथर मुर्गी, गे, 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 मरि जो, मरि जो, ताकि हम दोसर बियाह कऽ ली और 5 लाख दहेज नहीं, मांगी। सब आइ ढार दे तोरा टुनकी बा तोरा। दहेज तो तब के 5 लाख रुपया। नहीं देतै, नहीं देतै, तू मरि जो आ देखी। मना जो भऽ गेलो बियाह कुमर पाप छोड़ि छूटि ओ गेलो तोरे हन गे, तोरे हन गे, हैं? गैच के हमर गला काटि लेलक तोहर माय बाप, हैं? गैच के हमर गला काटि लेलक तोहर माय। रोज रोज के ड्राम खानाइ गरगट कऽ दे। आ बताब एना जे करते या कुछ नरिये नुकसानी हो देखहक देखहक। दहेज गैछ लेलक पैसा नहि दे। हँ। पैसा ई तू बेइज्जती करबाबै चाहे तू गांव समाज के नाम हंसाब चाहे। कथी नाम हंसाबै छै? की नाम हंसाबै छै रे? कैला रोज रोज ड्रामा हमारे पीछे सक हमर कनिया अभी खाइ ला बैठबे गेलै कि कहलक। तोरा सबके पास में कोनो काम धाम नहि छौ, हैं? काम काज नहि तऽ दोसर के घर में की होइ छै से तोरा सबके पता चलै छौ, अपन घर में की होइ छै से नहि हे, पता हम चलै छौ। कहै छियै हैं? कहू तऽ दहेज दुआरे हमरा मारै छै। बता, बता। अहाँ गाँव में इएह सब होइ छै यौ। मालूम है भौजी हमरा घरवाली से कहलकै कि पैसा के चलते मारे, हैं? दहेज नहि देलकै अखन तक से हमर बाप तऽ हमर गर्दन काटि लेलकै। ए, देखा, गर्दन तोहर कटल देखा, कि सुन, हमर सुन। कटलक? ओ कमा खटा के लोग पैसा से पैसा बना दे बनबे की। हाँ। अब मान ला अगर बाप माय के ओते सकरता नहीं छलै जएह कुछ देलका देलका कि नहीं, हैं? अब नहीं दऽ पाबे है तो ओइला ओकरा मारबह गंजन करबह से चलते। 2 लाख रुपया एकर माय बाप गछने रहे, हैं। ओहिमे से 1.5 लाख रुपया देलक, 50,000 रुपया अपने एखन। कमेतै से बताब। नहि, अपने कमेतै से नहि, 50,000 रुपया हाँ। दुआरे हमरा मारै छै। अब 50,000 नहीं देलकै, 1.5 लाख तऽ देलका रहो, आ 50,000 नहीं है देलकै तऽ की भऽ गेलै? अब नहि तोहर देतै। सास ह, ससुर ह। हमर पैसा हमरा नहि देतै, टांग उएह तोड़ि चलते देबै मारै हम। छहक। टांग अब मरिए तोड़ि उड़िए जेतै, फसरिए लगा लेतै, डूबियो उबियो मरि जेतै। डर छौ तोरा? तऽ डर छौ? डर केना नहि होतै? तऽ 50,000 हैं? रुपया दऽ दे, ओ, दऽ दे। पैसा के तऽ फड़ल है कि दऽ दे। 1.5 लाख हैं? रुपया लऽ कऽ की केलकै से तऽ पुछियौ, से की पुछियौ, केली? 1.5 लाख की रुपया लऽ कऽ खा की पी गेल केलकै होत? से? खौआ पकौआ है सब दिन हमर है। पैसा हम किछो करी, ए। तोरा केला जलन ओ, होइ छौ? तोर तऽ हैं? नसीब बढ़िया छल जे एहन घरवाली भेटला, ओहन घर में भेल बियाह। जला याद कर कते अगुआ भागे छल, एहि घरे देख के भागि हम जाइ। तऽ नहि कहबै, अहूँ सब कहि देलहुँ मरबै तऽ इएह घर मे, ठीक देख। छै ने? नहि हम घर से जेबै, नहि घर से नहि जाओ। आब देख तऽ मरि जो तू, हम दोसर बियाह करबौ, बुझले? दोसर जगह हैं? बियाह भऽ जायत के थूको नहि देतौ ओ। आब। नहि देतै से देखबही ने, तू मरि जइहा, ऊपर से देखिहा हम दोसर बियाह करै छी कि नहि करै छी। एक तऽ होइ नहि छल से याद कर रख ने, आ एना जे करै छ आ कुछो भऽ गाँव समाज में सबसे बढ़िया तू भऽ गेलक। हाँ? हैं? ए, ज्यादा गांव समाज के बात नहीं कल कर हमरा लग में, बुझला? कथी? अपन काम से मतलब राख। अपन काम से तऽ बुझले? मतलब, लेकिन एना करे है हमरे घर में जे झगड़ा होए हाँ। तो लोग जाए कि नहीं? नहीं तो अपने में लोग लड़त लड़ते मर जेते। नहीं हमर मैटर हमर पैसा तोरा केला करेज फटे छौ रे? कहलुआ 50,000 रुपया दऽ दे, एकरा माय बाप से बात करही, एकरा माय बाप से बात करही, कही जे हमर माय पचास बाप हजार नहि देतै, एगो चवन्नी नहि देतै हो। आब। हम तऽ नहि कहबै। कोई सुखे नहीं रखे। बेटी जन्मावा काल में जन्मा लेतो, पैसा नहीं देतो। ए। ये कहे एहि के मतलब कि हमरा बेटी जन्मल है तऽ की हम अभिये से अथी करिए? रखही रखही, नहीं तो बेटी के अखने मारि दही। हाँ तऽ जेतरा से करता होते देबे, बुझला कि नहीं? हाँ। आ नहीं हो देबे ओनाहितो कऽ सकै छी, आबे वाला जमाना में सेहो होतै। ओ कऽ लेतो आ तोरा फ्री में, जकाँ? फ्री में कऽ लेतो रे। सबसे बढ़िया बात बताबै छौ, औकात नहीं हो ना तऽ बेटी के मारि दही अखने। अच्छा ल ल, हमरे बराती में तो तहूँ गेल छलह, हाँ। बियाह में गेल छलह। हाँ। 3 लाख गछने रहे, जाहिमे 1.5 लाख हमरे देलकै। हाँ। आ नहि देलकै तऽ हम कहाँ मारि पीटै छियै? तू की चाहै छ? तू की चाहै छ? तोरा पैसा में आगि लगो, हमरा से की मतलब? की मतलब? लोग कनी दोसरो से सीखै। तू हमरा घर से निकल, तू हमरा घर से निकल। निकल निकल के ने आगि लागल में आर देखा, देखा करै छै। अगर एना करबह तऽ सर समाज है सबके बैठा के हम पंचायती बैठा के तोरा गलमोछी लगवा देबह, बुझला कि नहि? सर समाज है तऽ हम तऽ मुर्गा बनि जेबै से ए। सोच छै, से सोचै छी तू? भौजी को जा कहले ने, तऽ अगर थाना में जा ना तोरा हथकड़ी लगा के भेजा देतै दहेज के केस, बुझला कि नहि? अकल किया नहि रहतै? कहै छै किया नहि रहतै, अपने इएह घर मे रहब तऽ कथी लए मती करब, ठीक छै ने? अच्छा सएह बुझा। मतलब ओ, कनि आब सोचह। अहाँ जे छै तऽ जायब नहि, जायब नहि तऽ है करे के बाद तू सब जो ए। तोरा सब एहन मनसा मौगी के चक्कर में ने हमर कनिया जे छै देखै छियै हमरा पूरा देह के फोड़ि देलक मारि बताओ पीट बताओ कऽ। बताओ। अखन हो, अखन हम पुलिस के अगर फोन करिए ना तो सीधे तोरा जेल लऽ जेतौ, बुझलक जेल कि लऽ नहि? जेतौ। तब हाँ। और रे। पर हाथ नहीं उठायल जाए, बुझलक कि नहि? अतबो अकील होबाक चाही। तू हमरा घर से निकले छा ए, कि तोरो पर कथी? हाथ उठबियो? अरे हमरा हरा बड़ा हाथ उठेबौ, की? अते बढ़िया भऽ गेलक, हाँ? आँय? पूजा करियो। घर वाली हमरे से घर पर लगे आबि जब पीट दै छ से बुझै हमरे छ? घर पर आबि कऽ हमरे से जे छै हाँ उल्टा आवाज भाई में बात करै तो छै। जे गलती करते ओकरा कोई कह सके, हमर गाँव सपोर्ट करा, ककर गलती ठहराबे? गौवा गौवा ए। के देह पर मुँह देबै, चल भागत सब बात मुँह बजै दे, छै। बड़का बढ़िया भऽ गेलै गाँव। अरे हाँ पैसा हमर या हम लेबै पैसा। हमरा लगे ए, तू पैसा- सठिया हम गेल। नहि कहब, हम तऽ कहलियै मरि जेबै। अरे तऽ मरि भौजी जेबै, हमर नहि, बात नहि मानू, कहबै। नहीं निकलू, बुझलिए? हम नहीं आ ज्यादा निकलबै। दिक्कत है नहिरा जाओ, आ तऽ नहिरे से केस ठोक दिया, नहि पता जेबै, चलतै बौआ, लड़ते नैहरो नहि जेबै, केस इएह ठाम मरि जेबै। केस ठोकतै रे, निकलि जेबै, पैसा छै निकलि जेबै, बुझले? बाप रे, पैसा सब होतै पैसा तऽ के मांगतै खेला ने, होइ छै रे। पैसा के खेला अपना तो उएह अपना 50,000 ले कोरी फूटल से नहि, जे कमेतै खेतै से पैसा नहि, ले, बड़का हमरे माय बाप के? दुआरे अथी केलकै। कोरिये फूटल ये हमरा, कोरिये डंडा बड़का बढ़िया भऽ गेल। ज्यादा अथी भऽ गेल हँ बरियागिरी तो हमरा घर से निकल। देखबह हक और कथी करबा कथी 10 टा पंचायत के पंचायती बैसे हाँ। तो बैसा ले से देखाइए हम दै अतै छै। छी हमर सब घर देखाइए दै छै तोरा हम अतै हमर घर अतै हाँ। कथी कऽ लेतै कथी कऽ लेतै रे मोछ उखाइ लेतै हमर से तऽ मोछ रहता कि कथी रहता से तऽ पता है चलि जेतौ चल, ठीक देखाइए दै छियै हम तोरा।